अपने सबके मिथिलाञ्चलमे जे पूर्ण प्रचलित एकटा सारङ्गी विधा छलए जे लुप्त भेल जा रहल अछि, ओहि पर एकटा ओहि विषय पर एकटा योगी हमरा मिथिला दर्शन डॉट न्यूजके टकरेला हँ। हुनकासँ पूछै छियनि जे आब हुनकर की स्थिति छनि आओर केना ओ अपन गुजर बसर कऽ रहल छथि। अहाँके नाम की भेल? ईश्वरी तिवारी। तऽ कते दिन से ई बजबै छियै? 22 साल से। तऽ ई परंपरा कोन कोन स्थान से शुरू भेलै? गोरखपुर से। तऽ गोरखपुर मे एकर शिक्षा दीक्षा देल जाइ छै बजबऽ के? हाँ। कते लोक बजबैत हेता अखन तक ई चीज सारंगी? आब तनी मनी उतना कहाँ बजै, आब तऽ समाप्त भेल जाइ है। एते प्रचलित परंपरा छै, ई जीवित रहै, ई आर चलै, एहिके लेल प्रयास किछु भऽ रहल छै कि नहि करै छै? बिना प्रयासक होइ छै? जेना पहिले होइ छलै, ढेरी आबै छलै, कते आबै छलै पहिले। हँ हँ आब नहि आबै है। तऽ ताहिके लेल किछु सोचबाक चाही ने जे ई परम्परा लुप्त नहि होइ। नहि तऽ नहीं होत, मगर तनी मनी एबे करते ओते सब, जेना पहिले आबै छलै तेना आब नहि आबै है। गोरखपुर मे कोनो स्कूल छै जाहिमे एहिके शिक्षा देल जाय? हँ, स्कूल है ने। तऽ नवयुवक सबमे एहिके शौक नहि छै? नहि, आब नवयुवक सब नहि, पहिलुका नहि छै नवयुवक सब। पहिले जमाना छलै नवयुवक सब, आब नहि होइ। तऽ अहाँ सबके रोजी रोटी केना चलैया? आब दरबार सबसे कहीं घुमली फिरली भऽ गेलै। आर कोनो व्यवस्था नहि छै? उहे व्यवस्था तऽ हियाँ कोन देहात में तऽ अपने से नगर में भ्रमण केली, सीधा मिलले, पैसा मिलले, वही भंडार बनले, खेलिए, आनंद केलिए। सारंगी बजबऽ वाला आर ई जे प्रक्रिया अहाँ सब एकरा ई जे छै योगी कहै छै, की कहै छै? जोगी। जोगी। तऽ ई एहिमे किया धारण कऽ लै छै लोक? देखिए, सबके बस की बात नहीं होता, सब धारण नहीं कर सकता है। कहे बिना हरि कृपा त्रिन बोले से अपन इच्छा सर्वनाश जब उनको कृपा नहीं होता तो कुछ नहीं हो सकता है। अच्छा, तो ये इसमें ब्रह्मचर्य रहते हैं आप लोग? ब्रह्मचर्य रहता है, कोई शादी विवाह का चल जाती है, तेरे बाद ब्रह्मचर्य हो गया, तेरे बाद कहीं नहीं जाएगा, तेरे बाद ही पूरा के माए घर से भिक्षा मांग करके सीधी कर लेगा, तब वही नगर में होती है रहना है। जय श्री राम। तो वहाँ कुछ दीक्षा दिया जाता है? हाँ, दीक्षा लग ज्ञान दिले तब न नगर में भ्रमण कैसा माए बहन से वातावरण होगा, कैसा क्या काम करेगा, कौन आदमी से कैसा बात होगा, कैसे माए बहन दान कर सकता है, ये सब दीक्षा दे देता है। लामही में छुरिया कहतरनी भोली मां काटिलो जोगी ताई कले जर महा सोनो। से बहुत बहुत धन्यवाद। ई छल मिथिला दर्शन डॉट न्यूज के मिथिलांचल मे सारंगी बाबा के लुप्त होइत एकटा परिस्थिति पर चर्चा। कैमरा पर्सन रंजीत रजक के संग हम R N Jha, Mithila Darshan dot news.